ओडिशा के बहनागा बाजार में भेल कोरोमंडल रेल एक्सप्रेस के भीषण दुर्घटना के एखन किछो मास नहीं बीतल छलैया कि पुनः हमरा सब एकटा रेल हादसा के देखलियै और बहुत विभत्स रूप में देखलियै। 12:05 06 जे आनंद विहार से चलि कऽ असम के कामाख्या स्टेशन तक चले वाली एकटा प्रसिद्ध गाड़ी, जे गाड़ी बहुत दिन से चलि रहल छै और बहुत नीक गाड़ी, बहुत नीक ट्रेन कहल जाइत छै, नॉर्थ ईस्ट कहल जाइ छै। ओहि रूटमे राजधानीके बाद अगर सबसँ नीक कोनो ट्रेन छै तऽ ओ नॉर्थ ईस्ट एक्सप्रेसके मानल जाइत छै। और नॉर्थ ईस्ट जे भोरमे 7:40 पर ओ आनंद विहारसँ चलै छै, जकर गाड़ी नंबर 12:05 06 छै और अपन निर्धारित समयसँ ओ आनंद विहारसँ चलैत छै और तकरा बाद फेर ओ अलग अलग स्टेशन होइत अबैत छै बक्सर। बक्सरमे स्टॉपेज छै और बक्सरसँ निकलि कऽ फेर ओ अगिला स्टॉप आराके दिस बढ़ै छै, ताहिके बाद पटनाके पाटलिपुत्रा पर ओकर स्टॉपेज छै। लेकिन जखन ओ बक्सरसँ आराके बीचमे रहै छै तऽ रघुनाथपुर रेलवे स्टेशनके आसपास ओ डिरेल भऽ जाइ छै, अर्थात जे 23 रैकके गाड़ी चलैत छै, अर्थात भारतमे जे एखन स्टेशनके जे स्ट्रेंथनिंग छै या जे लम्बाइ छै ताहिमे 23 रैक 23 कोचके कुल मिलाकऽ गाड़ी चलायल जाइ छै। एकटा कोच जे छै से ओ सब कोनो एहन परिस्थितिके लेल जे छै से रिजर्वमे रखै छै जे कोनो एहन विषम परिस्थिति आबि गेलै या कोनो एहन तरहक बात छै तऽ ताहि परिस्थितिमे एकटा कोच जोड़ल जा सकै छै। तऽ एखन जे इंडियामे ट्रेनके स्ट्रेंथ छै ओ 23 कोचके छै और कुल मिलाकऽ जखन ई रघुनाथपुर रेलवे स्टेशनके आसपास अबैत छै तऽ ओहिठाम ट्रेन डिरेल भऽ जाइ छै। आओर खास कऽ हम सहयोगी कहबनि कनेक्ट एकटा चीजके देखाबैत जे ई ई दूटा जे अहाँके पटरीके जोड़ैवला जे जगह छै एकरा फिश प्लेट कहल जाइ छै। अगर रेलवेके भाषामे अगर एकरा कही तऽ एकरा फिश प्लेट कहल जाइ छै। आओर इएह फिश प्लेटके एखन तकके जे प्रारम्भिक जे जाँच छै ताहि ताहि जाँचसँ ई पता लगलै जे कुल मिलाकऽ जे फिश प्लेट के टूटल हेबाक चाही या ओहिमे कोनो गड़बड़ी हेबाक चाही जाहि कारण एहन तरहक ई हादसा भेलैए। हालाँकि जे ईस्टर्न रेलवे, माफ करब, ईस्ट सेंट्रल रेलवे, पूर्व मध्य रेलवे के जे अहाँके मुख्य जनसंपर्क अधिकारी छथि बलरेंद्र कुमार, हुनकासँ किछु काल पूर्व हमरा बात भेल छलै तऽ ताहिमे ओ कहलनि जे एखन तक चारि गोटाके जे छै से निधन भऽ गेल छनि आओर ऑफिशियल जे आंकड़ा छै 4 गोटाके निधन आओर करीब 30 गोटा कहि रहल छै जे 30 गोटा एहिमे घायल छथि। हालाँकि जे एक्सीडेंट छै, जे दुर्घटना छै, ओ बड़ा विभत्स छै। खास कऽ जे 21टा कोच अहाँके डिरेल भऽ जाइ छै, पटरीसँ उतरि जाइ छै आओर अलग अलग जे एजेंसी छै, अलग अलग जे मीडिया छै ताहिके हवालेसँ जे खबरि आबि रहल छै ओहिमे आंकड़ामे किछु अन्तर जरूर छै। किछु जगह पर आंकड़ा बेसी देखायल जा रहल छै, किछु जगह पर आंकड़ा कम देखा रहल छै। लेकिन ईस्ट सेंट्रल रेलवे, पूर्व मध्य रेलवे के जे मुख्य जनसंपर्क अधिकारी छथि ओ बलरेंद्र कुमार, अगर हुनकर मानी तऽ जे डेथ टोल छै, अर्थात जे मृत्युके संख्या छै एखन तक ओ 4 छै आओर जे घायल छथि ओ कुल मिलाकऽ 30 गोटे घायल छथि। तऽ बहुत दुखदायी वाला घटना छै। कहबे केलहुँ हँ, बालासोरके जे कोरोमंडल छलै एक्सप्रेस, तकर घटनाके कमोबेश एखन 6 मास नहि बितलैए आओर ताहिके बाद एतेक बड़का विभत्स घटना भऽ जाइ छै। हालाँकि एहि सरकारमे हमरा सब एकटा चीजके बहुत प्रमुखतासँ कहै छलियै जे एहि सरकारके 10 सालके जे कार्यकाल छै ताहिमे कोनो भीषण रेलवे हादसा नहि भेलैए आओर बहुत बढ़िआँसँ रेल अपन काज कऽ रहल छै, नया नया तकनीक जे छै से एहिमे आनल जा रहल छै। लेकिन तकरा बाद दुर्भाग्यके बात ई छै जे बैक टू बैक लगातार एहन तरहक रेल एक्सीडेंट भऽ रहल छै आओर जतेक रेल एक्सीडेंट भऽ रहल छै ओ संदेहास्पद भऽ रहल छै, चाहे ओ कोरोमंडल एक्सप्रेसके हमरा सब बात करी या फिर एकरा बाद अगर हम ई नॉर्थ ईस्टके अगर बात करी, नॉर्थ ईस्ट एक्सप्रेसके बात करी, तऽ एहि तरहक आब कतेक खतरनाक जे छै से ओ एक्सीडेंट रहल हेतै, कोन तरहे डिरेल भेल हेतै जे एक एक करैत जे 21टा बॉगी छै ओ पटरीसँ डिरेल भऽ जाइ छै। आओर एकर जे प्रारम्भिक जाँच छै, प्रारम्भिक जाँचमे तऽ इएह चीज निकलि कऽ आयल हेतै या आबि सकै छै जे फिश प्लेटमे कोनो गड़बड़ी हेतै या कतहु पटरी टूटल हेतै। हालाँकि जखन पूरा जाँच निकलि कऽ औतै ताहिके बादे ई पता लगतै जे एहिके पाछाँ, एहि घटनाके पाछाँ जे छै से कारण की छै, कोनो षड्यंत्र छै, कोनो सुनियोजित चीज छै या फेर कोनो टेक्निकल एरर छै। ताहिके लेल हमरा सबके कने इन्तजार करऽ पड़त। लेकिन जखन कवच सन एहन तरहक जे छै से चीज इंजनमे लगायल जा रहल छै जे एक पटरी पर अगर दूटा गाड़ी औतै तऽ 100 मीटर पहिले ओकरा दुनू गाड़ी अपने आप रुकि जेतै, ऑटोमेटिक ब्रेक लगतै। आओर एहि चीजके रेल मंत्री अश्विनी वैष्णव अपने बैस कऽ परीक्षण करैत छथि आओर तकरा बाद अगर एक तरफ हमसब एतेक सुदृढ़ तकनीक दिस जा रहल छी, एतेक बेहतरीन टेक्नोलॉजीके हमरा सब लऽ रहल छी आओर दोसर तरफ जे छै से से एहन एहन तरहक जे रेल हादसा छै ओ हमरा सबके एकटा अलग तरहक जे छै से मर्माहत करैत अछि। कारण एहि दुआरे जे हमरा सब आधुनिक आधुनिक रूपेँ या फेर तकनीक रूपेँ तकनीकी रूपसँ जे छै से समृद्ध होइत छी, लेकिन तकरा बाद अगर एहन एहन जे मैनुअल अगर ई कोनो मैनुअल मिस्टेक छै तऽ ककर मिस्टेक छै, या फेर अगर एहिमे कोनो षड्यंत्र छै तऽ ओ षड्यंत्र केहन षड्यंत्र छै, तऽ ई तमाम तरहक चीज जे छै से निकलि कऽ आबि रहल छै या निकलि कऽ औतै, तऽ ओहिके लेल हमरा सबके प्रतीक्षा करऽ पड़त। लेकिन बात प्रायः ई छै जे नॉर्थ ईस्ट एक्सप्रेस दुर्घटनाग्रस्त भेलै कतऽ, तऽ ओ बक्सर आओर आराके बीचमे रघुनाथपुर रेलवे स्टेशन लग। आओर इएह कहलहुँ हेँ जे ई दूटा पटरीके जे जोड़ै छै जकरा फिश प्लेट कहल जाइ छै, आओर भऽ सकै छै या तऽ ई खुजि गेल हेतै या फेर कतहु पटरीमे दरार आयल हेतै, कतहु क्रैक आयल हेतै, तकरा वजहसँ जे छै से ई दुर्घटना भेल हेतै। लेकिन जतेक गोटाके ई दुर्घटनामे जे सब हताहत भेलथि हेँ तिनका प्रति संवेदना व्यक्त करैत जतेक गोटा घायल छथि तिनका सबके स्पीडी रिकवरी अर्थात शीघ्र स्वस्थ हेबाक जे छै से हमरा सब कामना करैत छी। आओर कुल मिलाकऽ जे बिहार सरकार छै तऽ बिहार सरकारोके द्वारा प्रति मृतक परिवारके 4-4 लाख रुपैआ देबाक घोषणा जे छै से कयल कयल गेलैए। आओर ओहिके बाद जतेक घायल छथि तिनका सबके बहुत गोटाके पटना एम्स जे छै से हुनका इलाजके लेल लऽ कऽ जायल गेलनि हेँ। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ स्थिति बहुत दुखदायी छै। एहन तरहक घटना नहि हेबाक चाही, लेकिन हकीकत ई छै जे नॉर्थ ईस्ट एक्सप्रेस जे आनंद विहारसँ चलि कऽ कामाख्या तक जाइ छै तकर दुर्घटना भेलै आओर ओ दुर्घटना बक्सरमे भेलैए। हालाँकि बहनगा बाजारके जे घटना रहै ओहिमे ट्रेन टकरायल रहै बॉगीसँ, तऽ ओहिके कैजुअलिटी कने बेसी भेलै, लेकिन एहिमे पूरा 21 के 21 जे छै से बॉगी डिरेल भेल छलै ओहिमे। आओर जे आधिकारिक रूपसँ कहबे केलहुँ हँ जे 4 गोटाके निधन आओर 30 गोटासँ अधिक ई CPRO जे छथि ईस्ट सेंट्रल रेलवे हुनकर कथन छनि। हालाँकि अलग अलग मीडियामे अलग अलग एजेंसीके अलग तरहक जे छै से आंकड़ा छै। आब देखबाक चाही जे एहि घटनाके पाछाँके कारण की छै, ओ तऽ जाँच रिपोर्टके बाद पता चलतै। लेकिन ई दुखद खबर छै। आओर सबसँ बड़का बात छै जे हम अपनो वएह ट्रेनसँ सफर वएह दिन करैवला रही, लेकिन एन टाइम पर ओहि टिकटके कैंसिल करा कऽ फेर हमरा सब दुरंतो एक्सप्रेससँ पटना अबै छी, तऽ हमरो लेल एकटा बाल बाल बचैवला समय छल जे सेम ट्रेनमे हम सफर AC 2 मे हमर टिकट छलै आओर अन्तिम आवरमे ओहि टिकटके हम कैंसिल करा कऽ फेर दोसर ट्रेनमे लेने छलहुँ। तऽ एकटा दुखदायी खबर छै आओर उम्मीद करै छी जे सब जतेक गोटा हताहत छथि हुनका परिवारके भगवती जे छै से सम्बल देथिन आओर ताकि ओ सब जे छै से एहि दुखके घड़ीसँ जे छै से निकलि कऽ बाहर आबि सकथि। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।